आइ पेठिया गेल छलहुँ हम, बड़ा सस्ता सब्जी सब छलै। बाप रे बाप, खरीद लेलहुँ। कहाँ गेलहुँ ये? बुझा कतऽ चलि जाइ है तुरते में। आँय ये, ये कतऽ चलि गेल छलहुँ? चरैन लाब। लाउ, छिटा लाउ तऽ। कैला? कथी लऽ कऽ एलियै? अरे, पेठिया पर से जे चीज आनलियै हन ओ चीज राखि देबै ने, झोरा झक्कर में रहतै, गलि जेतै, ताहिके चलते। है देखियौ, इएह देखियौ, हरियर हरियर सब्जी सब आनि देलहुँ अहाँके पेठिया पर से। कैला, मीट मछली खत्म भऽ गेल छलै से आँय? रे भाइ, गे गे, हरियर हरियर सब्जी सब जे खेबै ते देह बोलाठ जकाँ रहतौ देह, बुझले? आ ओ नहि तो हरियर रहबे। ताहि दुआरे हम हरियर हरियर सब्जी सब अछि। शिमला मिर्च से लऽ लेलियौ, टमाटर से लऽ लेलियौ, आ कदीमा कहलियै लऽ लै छी, 1.5 किलो कदीमा लऽ लेलियै। ई हरा हरा सब्जी सब जे उठा के लऽ लियै य, मुर्गा में मछली में छलै पीलिया मारि देने। मरवाई, केहन दिमाग के तू छै गे? आँय, केहन दिमाग के छै? एहि जे चुपचाप बड़ मीट सुंदर मछली- हम सब्जी आनलहुँ, चुपचाप। सस्ता सुविधा। चुपचाप मीट मछली लऽ के आउ, नहि तऽ तरकारी के साथ उठा के बाहर फेंक देब। तोहर ई मजाल? आँय गे, कोन खानदान के छै? कोन खानदान के छै? गे माय गे माय, हमर नीचे मांस हर हमेशा खोजै। हमर खानदान पर जब कहि दै छियै, नहि तऽ बहुत बुरा होत। गे, कथी कल भी, कथी कल भी बात एहन करै? सिया के हम सिया नहि मानबै, से करबै। किया ने श्याम आदमी ककरा जेबी कहले दोसर के गे? आँय, बियाह केला हमरा से आ जेबी दोसर के? एहन सा के तो चप्पल के मरबै, देखी चप्पल। गे गे, तू चप्पल से मारबी तऽ हैया हम लोटा से मारबी। आन। छोड़ देबा, छोड़ देबा। बुझा गे, तू फेर मारबी। या ले, या ले, लगना ले ले। बुझा, तू झोरा से मारबी। हाँ। या ये ले ले, लगना लगना। ले ले। गे गे, मोदी, या ले, या ले। ले ले। तोरा ज्यादा गर्मी चढ़ि गेलौ, रुक, अखने हम देखबै छी। ये ले ये। बाबूजी, बाबूजी, की भेलनि? आय रे बदर खसुआ, मार देली बाप के, मार देली। खा जो मार के बाप के अपने रहिया। की भेलनि? की भेलनि? की भेलनि? चोट लगा के तना फेकलकै बेटा हमर, से फोड़ देलक कपार। आय, बाबू के चोट लग गेलै। बाप रे बाप, बाबू, बाबू, की भेला? कोरे के तू अपना में लागल, हम की बिगाड़ लियो? सबटा ई धोछिया मौगी सबटा केलका। तोरा कारण। सबटा केलका ई। तोरा कारण। तोरा कारण भेलो गई। मार देबौ। जे तू फेकली तब ना हम फेकलियौ। तू फेकली तब ना फेकलियौ। जे तू पहिले फेकली तब तू ना। तरकारी लके कैला आइले? के रहले मुर्गा लके? जे मुर्गा कतऽ से आनबौ? तो मछली लऽ लिअ। जे सस्ता सुविधा तरकारी छल, तरकारी उठा लेली। रे बजर खसुआ, हर हर खट खट सब दिन तोरा कमाई में कोई हर हर फुटि गेल खट हँ, खट। से सस्ता तकै छै, हँ? गे, हमरा कमाई पड़े, हम नहीं जानबे त तू जानबी गे? तू जानबी? जा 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 फट। मर्दावा क्या तक कमाइत कमाइत रोग टूटे आ मौगी करे यस मुर्गा मीट खाइ है, मुर्गा मीट खाइ है। अगर एहन बात है तऽ ले मर्दबा, तू घर में रह, पैसा बचा, हम नहीं रहबो, हम जाइ छियै ओहि लऽ। रुक तू कनी। तोरी बस, चल जो ना त ई सरवा भाई के हरदम हर हर खटखट कोया बहुत साथे सरवा। तू तो बजबे नहीं करा, बजबे नहीं करा। बजियबे। जा तू, तू जा, कतऽ जा रहा पर तोरी। का कही के नहीं। हमरा ई सिखबै। रह अकेले, रह आब, रह अकेले। जाइ छो हम घर छोड़ के, जिंदगी में घुर के नहीं अबो रे, घुर के नहीं। कोनो छोरी मोगी मुँह में थूक नहीं देतौ, कोनो छोरी मोगी कर में हगेला नहीं हेतौ रे, हगेला नहीं हेतौ, हगेला नहीं हेतौ। कोई फुट्टा कहीं के नहीं। गे गे, तू कथी ला भागि गेल गे? बुझियो, मर्दाबा साथे झगड़ा झांटी भेला, देखियो मौगी केना बेग उठा के चलि गेलै। मर्दबा कथी बुझै है? झगड़ा झांटी कऽ के चैन से रहिला त रे मर्दबा, दुइये दिन में त पीछे पीछे घुमै लेबे तू। कनिया, पीछे पीछे। कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छी? हिनका ओहिसँ मतलब? राति बिराति कतऽ जाइ छियै? हम कतऽ जाके आउ ने बथानिया में रहब। नहीं नहीं नहीं, कतऽ जाके मरि कटि जायब, लेकिन हिनका पास नहीं रहबै हम आ हिनकर बेटा आउ के आउ पास। दुनिया होइया अपना घर वाला में, आउ ने बथानिया में रहै छी, आउ आउ आउ। चलत ना, अबै छियै ना। बात तऽ बाबूजी ठीके कहै छै। घरसँ तऽ निकलि गेली, मर्दबा देखलकै। आब बथानी पर रहबै तऽ थोड़े ने बुझतै। रहि लै छी एतै, अपन छिछियात बुआइत रहतै, तकैत रहतै हमरा। चलत बाबूजी। ई तऽ कहथिन नहि ने बेटा के नहीं ना हम नहीं कहबै हाँ तऽ सेहा नहि कहथिन अरे गाँव टोला कस्बा आ खोजलू गली गली आ मुर्गा खातिर मगिया के उठलै खला बाली गाँव टोला कस्बा आ खोजलू गली गली मुर्गा खातिर मगिया के उठलै खला बाली अब भाग गेलै मगिया अब खोजियै कता गेल हेतै मगिया एड्डा हेतै जता गेल हेतै मगिया अड्डा हेतै जता बुझक त भैया कर कुटमैता सौंसे खिरा देलहुँ चुनालाल भैया आय अरे तोरा दरवज्जा पर गेल रहिया दलान पर की बात किया अरे दमकल से जे हम पटा देलियै ने तकरे पाइ लै लए गेल रहिया हाँ हमर खाद के पैसा कहिया देबहक हैं अरे उ तो बाबू नंग गेले है भक्त तू सब तो बुझते है भक्त ना अरे- की कहल का बाबू हमर बाबू लम गेल रहियो एगो बड़का तमाशा देखलियो तमाशा हाँ तोरा कनिया के देलियो देखलियो दलान पर हाँ। जे तोहर कनिया आ तोहर बाबू एके प्लेट में चाउमीन खाय हैं रो बॉय हम कनिया के खोज रहल छी गांव टोला मोहल्ला सब में सौंसे खोज रहल छी आ हमर बाप हमरा कनिया के ओहि बथाना में रखने हौ सही में कहै छियै सही में हम देखलियो आँखि से तोरी बहिनी आ चाउमीन सही में खेलकै एक प्लेट सही में एके हँसि प्लेट में हँसि हंस कऽ हंस कऽ खाइ खाइ छला। छलौ रौ बॉय सुआइत कहियै आइ हमर बाप हमरा किया मारि के भगेलक सुआइत कहियै हम तऽ तखन के शक कऽ लेने छलियै बाप पर कोनो ने कोनो बात जरूर छै ताहिके चलते हमर बाप हमरा मारि के भगेलक ताहिके छै आइ हो आँ? तऽ ई बात तू सब अपना आँखि से देखला कि अरे नहि कदम अरे अपने आँखि से, दुनू आँखि से देखलियै। हाँ, तोरा कथी तोरा कथी ला होइ छौ सही में कहि रहल छियौ हम सएह छलियै तऽ हमरा साथे आइ तारीख एक साथ ने चाउमीन खेलहुँ हन आइ आ हमरा बापके साथे हमर मौगिया खा रहल है चाउमीन कसम रामनाथ मामा के बाप के हड्डी नहीं छिटका दिलियै हड्डी छिटका के छिटकिली नहीं बाहर कऽ दिलियै तो हम एक बाप के बेटा नहीं एक बाप के बेटा नहीं ए मनसुखा ई बेकार बाज दली लगैया जे बाप के आइ पक्का ठेहुन छिटका देते ये क्या बड़का बात आ हमरा कुछ पता है नहीं आइ अखन ते सर बाप के हम देखा दै छियै हे बाबू बेलज्जा बाप छोड़ो ना यार आई देखी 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 आई यहाँ गए आइए तो हम बुढ़बा के मार देबै। मार देबै नहीं मार देबै एकरा बाबू के कुछो नहीं कह सकै छी बुझली कि ना कुछो नहीं कह सकै छी अतः रहै छी अपन ये मर्जी हमरा से बाप के हफिए ने हमरा बाप के हफिए ने जे कहै के हमरा कहू बाबूजी के नहीं गे बेलज्जी गे हमरा बाप ने की तोरा मिललो की मिललो से तू हमरा बाप ने आबि रहल बकवास छै बंद करू अतः अपन मर्जी से हम रहै छियै बुझली कि ना अपना मर्जी से हाँ, गे अपना अपना मर्जी मर्जी से तोरा जाय के छलो तो नहिरा चल जैते तोरा जाइए के छलो तो हमरा साहू नंग चल जैते हाँ तोरा जाइए के छलो तो हमरा बड़का मौसा नंग चल जैते हमरा ओकरा से कोनो डर नहीं है हमरा ई सबसे बड़का डर है तो हमरा बाप से डर है बाप से डर है हाँ? ई बेलज्जा के कारण हमर मैं सबेर सकाल सबेर सकाल ई दुनिया छोड़ के चलि गेल आय। अहाँ ओ बेचारी स्वर्ग में ये आ ई पतितहा नर्क में अखन तो गुह गीज रहल है तू की जाइ छै रहल है। नर्क तू की जाइ छै अरे बाप का फर्ज की मिले है तू यहाँ कहा एक नंबर के पार्टी की मिले है? हमरा की पता हाँ? बाप के फर्ज मिले है इएह कि श्याबो में झगड़ा करे तो ओकरा बुझा समझा के ओकरा घर में रखे के चाहिए भागै छलै तें रखलियै अच्छा भागै छलै के देखै है बेलज्जा झगड़ा करे तऽ हमरा दुनू श्याबो के तऽ भागै छलै तखन तें ते अपन रखलियै। रास्ता खोजि लै है अपन रास्ता दोसर लग भगती ते से नीक लगती ते तें हम रखलियै अपना लग अपना नंग जे राखि लेल ना, दोसर लग अपना जे नंग राखि लेल तू हमरा नंग लऽ के दऽ तो आँय? तू दऽ भगली तो ते तू भगली ते भाग गेलियै तऽ भाग गेलियै ते हमरा कहलियै लेकिन श्याबो में झगड़ा होय तऽ बाप के फर्ज इएह बने कि जाके बोझ के ओकरा नंग हाँ, हाँ। पहुंचा दी आँय? बात कर है बात बात कर। कहाँ कहाँ के जमोगी चल चल ये छोड़ो हमरा। तोरा कहाँ हम कहाँ नहीं जेबे नहीं जेबे हम बुढ़वा जरे हनी कैला फेर से जाओ चल। ओ साग सब्जी खाइला आय फेर से जाओ चल तोरा माछे मांस खाए के रहतो हम आनि के आब देबो हम गलती केलियो ना अब हम गलती के एहसास हम करे छियो पक्का आनि के देबै एकदम पक्का आनि के सचो? देबो। हाँ तोरे सचो बाबू क्रिया ई बाप जिंदा बाप हमर मरि जेतो ओहि के क्रिया खाइ छी। मोरला नहीं कहले, क्रिया खेला कहले का। नहीं, मरो जात तऽ नीके रहत हमरा लिए। मर जा। काल कंटक है। रे कन्या के कहीं खेत लोग आबै ले। अब तो आइगे ढारि देतौ हमर कन्या, आइगे। अब तोरा लग हम अपना कन्या के भेजै छी, खेक लके ओहो अकेले। आब हम एहन गलती नहि करबै से हम अपना कन्या के भेजब। जा रहल छियै, बात करे है। है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? देखलियै नहि? आइयो हमरा श्यामो में झगड़ा भेलै तऽ हमर बाप हफिया के रखने छलै, ओहो पथन्ना में अकेले। बुझियौ तऽ एहनो बाप होय यौ। अरे बूढ़ पुरान भेलू, श्यामो में झगड़ा होय तऽ ओकरा बौद्ध के बेटो के समझैयौ, कनियो के समझैयौ, आ ओकरा तालमेल से राखू दुनू परिवार के समेट के। आ एहन गलती करतै यौ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बाप केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।